कडी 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 होई गेल होई गेल भाग लता गेल लता गेल मैडम हम सब जीत गेलियै हम आरो खेलबै आब खेलबै तऽ हम आब जीत जेबै मैम हमहूँ हम आरो खेलबै खेलबै हाय पहिने ढील ताक ना जे काम दै छै से करबे नहि करै छै मैडम हमरे सबके राज भेलै हम सब जीत गेलियै आउ ने हम आरो खेलबै हम आब खेलबै तऽ जीत जेबै एगो गेम आरो खेल मैडम पकड़ा पकड़मती खेलै छियै तऽ खेल गे बढ़िया से ताक ना ढील मारे कटे तो हैया तो तऽ केस नोचै छै हमर टकली कऽ दे कहै छी खेले जाइ तऽ नहि खेल आबे बाजी में दुकान पर से कीन के लेने आइए आ तोरा बारे में साग उग ना हो होय हे तो कनिका तोड़ के लेबे तो होय कनिके हम आर नहि खेबै है पहिने हमरा खियो ना तब खाइए हमर बाबू बजतै नहीं बजतौ कहियो ई मैडम मंगलकै तो दऽ देतौ आइए आइ बड़ लेट कऽ देलियै खाना खाइ आबऽ में दूर से कहू न जानै छी कनिका ईंटा छलियै 500 ईंटा उहे फेंके लगलियै कहलियै सुनू ने कथी ओहि छौड़ीके फाइनल परीक्षा है आ सर छली पठैने जे 1000 रुपैआ चाही परीक्षा के लागी यही तो ढोआ कौड़ी अभी कहाँ है ढोआ कौड़ी होती तो दऽ देबे कि ना ई परीक्षा है बिना पैसा लेने सर परीक्षे नहीं दिए देते उ छोरी मारते के कान खींच के गेली आई पढ़ लागी आइए कहै छी सरकारी स्कूल में जे है से पैसे ने खर्चा होइ छै मारे पैसा खर्चा होइ छै तऽ कथी करबै अब सर सब पैसा मांगी तऽ हमरा अहाँके तऽ दिही कते पड़तै रुपैआ 1000 रुपैआ 1000 रुपैआ हाँ बाप रे बाई तो बोर्डिंग स्कूल सबसे टपि गेली सरकारी स्कूल ये तऽ बढ़िया पढ़ाई लिखाई होती तऽ पैसा खर्च होबे करती ना अच्छा ठीक है हम खा के जे जबै ना तऽ साहु महाजन के कहबी तऽ होती तऽ लऽ लेबै 1-2 हजार रुपैआ आ सुनू ना हाँ आ घर में आई बाजारो है तरकारियो लाबऽ पड़तै बाप रे बाप एक गो कोनो काम करू ना कते 3 दिन के 4 दिन तक कामे केली कते रुपये होते लिउ चलू चलू अइली हम पढ़ाइयो लिखाई में बड़ ढौआ लगै है बहुत बहुत धन्यवाद समय पर किस्ता भरि दै छियै हाँ बुझलियै? बौआ हे बेटा कमाइ है नहि तब पाइ दऽ दै है समय पर हाँ ओहिसँ दऽ दै छियै आ दूटा पोतियोके पढ़बै छी आ की करू सरकारिएमे नाम लिखा देले छी तहूमे बौआ किताबमे कलममे कथी कथीमे मारे ढौआ लगै छै हमर बेटा कहैत रहै छै हँ पढ़ाबै छी तऽ बढ़िआँ करै छी ने पढ़ाउ बच्चा सबके आ कतेमे पढ़ैया एगो 8मे आ एगो 7मे ए ये सब है हाँ दुनू पोती नमस्कार सर नमस्कार की नाम भेल शिवानी ए हमर राखी रागिनी नाम भेल बौआ नीक से पढ़ै छी कि नहि अहाँ सब हँ नीक से पढ़ै छियै ए, कहू तऽ टेंस केकरा कहै है नहि अबैया तऽ अहाँ कहू तऽ बौआ नेपालके एकीकरण के केने है कोन राजा केने है काकी एक सब मंगनीमे खर्चा करै छी ढौआ या कुछो नहि अभी है हैं कोन मास्टर सब पढ़ी से स्कूल में आब कोन मास्टर है हम देखऽ जाइ छियै बौआ इहे जानैत होतै ने ए तऽ मास्टर सब बड़ ठकी अब अहाँके कथी कहियो बौआ अहिए मास्टरनी के घर है एहिठाम है हाँ लू चलू तऽ कहै छी हमहूँ चलू है तू जो घर ई कोन चिड़ै है सब टमाटर के काचे में खैने जाइ है लिउ ला ये हाँ कोन न कोन चिड़ै अबै है सब टमाटर के काचे में खैने जाइ है आ सार चिड़ै के जब पकड़बी ना तऽ ऑपरेशन कऽ देबी हम एक तऽ बटैया तटैया खेत करै छियै आ ऊपर से इहो चिड़ै चुनमुन सब दुखे दै है लिउ एकरा अथी करू तऽ हे देखियौ ने केना है खैने तऽ यौ टमाटरो में मारे छेनी ही मारि देने उहे ने अच्छा हो जे है 2-4 दिन खा लेब उहे खा लेब बाबू हो हाँ बेटा मैडम कथी कहलका से साग दैला साग दैला अरे बा गे साग केला मैडम के देबे के तोड़ के ल जाब जाए से बाजार में कि मैडम के हम देबे आइ गे आ ओहि दिना तऽ एते तरकारी रही मैडम के पठाइए देने तऽ ई दुए दिन पर कोन तरीका है ई साग पानी मांगऽ के गे माय सागे नहीं कहल के मेहदियो कीन के लाबे हमरा स्कूल में लगा दी है तू पढ़े जाए छै कि स्कूल में उहे मास्टरान सबके मेहंदी लगबे जाए छै हाथ में आइ गे परीक्षा हो माथा पर चढ़ल हाँ। आ उ मैडम से पढ़ाबऽ के सट्टा में तोरा सब मेहंदी लगबाबी है इहे आ इहे सिखब- साग किनबाबी है मंगबाबी जो कहिए मैडम के साग ताग नहीं हमरा सब उपटि गेलै। बाबू हो हे साग नहीं देबा तऽ हमरा परीक्षा नहीं दिए देत। रोबा कदला परीक्षा फीस नहीं ले तुझसे नहीं देती ओकरे स्कूल मैडम के स्कूल जे तोरा परीक्षा नहीं देबे दे तू चल त केनका तोहरा छोड़ी चल त देखी छिम केनका। हे आ सुनो ई बच्चा सबके स्कूल में हम पढ़ऽ लागी पठाबै छी कि ढीला मारी करऽ लागी? एक दिन दू दिन होई गांव के हेतै साग पात दऽ दै छी कि रोजे उठौना हम लगा देने छी। की कहू स्कूल में बच्चा सब एते काई काई करत रहै छै जे माथा दुखा दै छै। एक जना पूछत एहिमे कथी लिखू, एक जना पूछत एहिमे कथी लिखू। अरे वो बच्चा सब हेबे करे तेहन तेहन घर के ना, ओकरा सबके कथी जे है से जे है ने से है बाजल काई काई कुई कुई कहलक। टाइम पर पैसा नहीं दै है। अरे बाप रे, अरे सरकारी स्कूल में केहन केहन घर के बच्चा सब पढ़ै छै, ओकरा सबके कथी रहै छै? ओ काई काई कुई कुई नहि करतै तऽ कथी करतै? हैं देखू तऽ अहाँके केना जे से माथा दुखा दैत रहै, अहाँ चुपचाप केना नहि रहै छी? ये घर है। हाँ ये है मैडम के घर। या मैडम प्रणाम मैडम। ए प्रणाम मैडम प्रणाम। ए हाँ की बात छै? या कहै छै या कहली या सर जी। मैडम स्कूल के हाल समाचार केना है? बच्चा सब पढ़ी कि नहीं नीक से नहीं? बच्चा सब तेज है, सब कोई नीक से पढ़ै है आ ए टू जेड ओकरा सबके अबै है। यौ यो मास्टरनी जी पढ़तै आ बच्चा सब सीखतै नहि, ई तऽ भइए नहि सकैए। हैं देखै छियै हमर मैडम हमरा पढ़ा के बहुत कुछ सिखा देलकै है ना मैडम? तऽ यौ मैडम हमरा पोती सबके कहाँ कुछो अबै छै, एगो प्रश्न पूछलकै तऽ अयबे नहि कलैया। हमरा सबके ड्यूटी है बच्चा सबके पढ़ा दिए के, आय अहाँ सबके ड्यूटी हवे ना घर में अहाँ अपन बच्चा के ध्यान दियो। अब वो विद्यार्थी नीक से ध्यान देते नीक से पढ़ते तऽ कैला नहीं आती या आ कंप्लेन लऽ के आबै छी हमरा घरे। आय अहाँ के बच्चा सबके गलती हवे, उ सब ध्यान नहीं दैया, हमर एहिमे कोनो दोष नहीं। हाँ कोनो दोष नहीं होती मैडम के। एकटा बात कहू तो मैडम, टेंस केकरा कहै छै? कथी बुझै छियै मैडम के नहीं आबै है? कहि दियौ तऽ टेंस केकरा कहै छै? कथी कहलियै? टेंस केकरा आबै छै से कहू ना। टेंस टेंशन में रहै छै ओकरा कहै छै टेंस। देखलियै केहन सॉलिड जवाब देलक। हम छी टेंस, हम रहै छी टेंशन में ना मैडम? हाँ, एकरा कहै छै टेंस। हाँ हमरा एहि देश के एकीकरण के केलकै? ओहि देश के एकीकरण कोई केलकै होत, हमरा एहिसँ कोन मतलब? हाँ मैडम के कोन मतलब है? हम पढ़ावे पर ध्यान दै छी कि हे एकीकरण देखैत रहै छी। एकीकरण दुकीकरण केला करतै? तऽ ठीक है मैडम, टेंशन से माथा दुखाइ दै छै तते विद्यार्थी के नीक से पढ़बै छै आ यहाँ सब अबै छी जे से पूछऽ लागी। काकी एकरे कहिए मास्टर देखी। ए मैडम की बात? वो स्कूल अहीं के आबा सरकार नाम से लिख देने कि जनता के लगी है बनाइने। हे फेफड़ा निकाल के कथी बजै छै? चुप आ स्थिर से बाजो। ओ दमादर परिवार के सिखाला दू अक्षर पढ़ लेना। हमरा बेटे के कथी कहै छौ पूछो त पर मेहंदी लगा देबे तो ये पढ़े, साग लइए तो ये पढ़े, ना तो ना ये पढ़े। तो तोरे घर वाले की स्कूल है? ए एक बात सुन ला, बजैत बजैत हमरा मैडम के हाँ माथा दुखाई अखन तो जते छली माथा उहे करबे की माथा हरियर साग नहीं खाते ठीक केना हेतै? उ साग देतै के? ए विद्यार्थी है सब आ कमाई छौ सरकार के पैसा ले छौ कत मेकअप में जाय छौ? अरे सरकार के पैसा उ त जेबे करै छै लेकिन बेसी एक्स्ट्रा पढ़ेबो ए ओते जाय छै शान सिखाने देखावा हमरा धिया पुता के केला थरका बुझो ढील तक पवित्र छौ स्कूल में पूछो त ये पढ़ाबे छौ। अब कनिका ढील काटे हाँ। लगले त तकवा हमरे बेटी है, हमरे बेटी है ढील तकबे लगी है त फेरा फारी सबसे तकबे ही ना। आय हो दामोदर भाई, वो ना जे तू अपना घर वाली के जे पक्ष लके दौड़ी छो त सरकार जे नियुक्ति कइने हो पढ़ाबे लागी कि धिया पुता के ढील मारे लागी से कहा त? ए रे असगरुआ अय आबै छै छाती देखब। अरे मैडम है सरकार नियुक्ति कने है तो नहीं कने छी। आब उ ढील मरबौ या मूस मरबौ या कुत्ता मरबौ वैसे तोरा कोन मतलब हौ? यार कुछो ना अभी है ए मैडम के? हाँ मंगनी तलब खाई। कथी ला? कथी कहै छौ सर? हे कथी कहै छौ सर? आन गांव के है। हे तो फरछे बा। आब देखो। कुछो नहीं अभी फरछे बा तो। हो, हो, हो। हैं? हो, तोरे एगो ताकत छौ। कोन खराब बा तू सर कहै छौ? तो नौकरी देने छौ, सरकार नौकरी देने है। रोबा। हाँ। कथी? घूस दऽ के ओते ले रे। ए तो बिना पढ़ले लिखले में घूसो दऽ देबै आ नौकरियो ले। ए मैडम, जाल तक काल से हाई स्कूल में टपी तो सब गांव वाला मिल के केना यहाँ के टपी। ए! चल बेटी चल। सीधे तलवार भंजबौ। हाँ, तलवार भंजबौ। तोरे हो स्कूल। आ देखिए कि तोरे हो स्कूल। तोरे होता। हटाई है। हाँ, चल ना। चल बेटी चल, नहीं पढ़ती हमर धिया पुता, जाइ छी दोसर स्कूल में। हाँ, पढ़ाबो। पढ़ा दोसर स्कूल में। हाँ। बेईमान माने त मूर के घर वाली है ना। हाँ, ए, ए, चुप बुढ़िया, कुटली बुढ़िया। चल। अपना जैसे पोती के घर में पढ़बैया लिखबैया नहीं जैसे ई, तू पढ़ाई ना छपाई ना झूठे के ये भी एक पास भऽ गेलौ। ई, कुछो ना पढ़। बिना पढ़े नहीं जैसे नौकरी करे है। ओतऽ जे है से नकली सर्टिफिकेट अहाँके अनने छियै, नौकरी करबाबै छी, ओहिना बजैत रहतै। चलू बैठू। हाँ बैठू बैठू बैठू।